देखी त एना के लू देखो ना मुंह में पड़ले ना जीतमान बाबा के मूर्ति बनल छै। अरे ये नटीन जिला के नटीन छै छियै जेन सब छै पितिया वाली सब छै सब सहल रहता गौ बाबू सबसे गाम के लोग नदी में चढ़ेलकै ना। हां मान बाबा के विशेष की छियै हमरा चिन्है छियै। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। खारो तरीके छोटकी रोड में कहिया बैठल छियै बा नेहलियो से हमरा देह पूरे ठहर गेलो बुझली। अपना के नहाय छै हमरा त ढुके लियो ओइ में हमरा त कुछ भए जतियै त नहाय छै अपने से ना बुझै छै हमरो। सुन ना हमरा जार भए गेलो बहुत मैया। हां ना हम अखनी हम खेने छियै से हम पूरा देह हमरा सै गेल छै जाइ छी हम सुतै ला कनी। त गप सुन ना हमर की कहै छियो कथी अखनी सुतना नहीं हेतै कनी हमरा केस में तेल दे आ केस हमर कनी खोखर दे बुझली। आ पबनी छियै कनी घर अंगना नीपे पोछे पड़तै। भगवान भोर से हम कामे टा करै छियै कामे टा काम कहिया हो रे त कहू त हम नै छी काम खातिर। आइ त पबनी के दिन छै इहो टा बात करबी लिअ कर दै छी लिअ सेवा के कर दै छी सब जल्दी या कनी या लिअ चप्पल त कनी बाहर के राख ओना अंगना घर में हरदम लोग चप्पल पिन्है छै नै पिन्है छै ना गोबर से नीप लेबो ना तब हम खोलि देबो हेतौ ना ले लिअ अखनी माटि लागतै कहि के पिन्ह लै छियै। माथा नहीं दुखाइए मैया? माथा नहीं दुखाइ छै अखनी। हां लिअ लिअ माथा दुखे टेंशन भए जेतै फेर हमरा। तेलो खसा देलियै अथिये पर बेलौजे पर। कहाँ खसेलियै मैया? आई तेल खसि पड़लो की आइंदा से पोखरि तोखरि नहे नदी में नदी सदी में नहीं नहाय के छै मैया। बाप रे आब नहीं जेबै नदी में नहाय लए कहाँ जाइ छियै आब ओते नदी में नहाय लए जेना पहिले नहाइत रहियै तेना नहीं नहाय छियै। तैयो तैयो का त ओहिने अहाँ जंप मारैत रहियै देखलियै हम पानि में बाप रे बाप। अपना त अपना हमरो जंप माराबैत रहियै ओहि में। त सुनू ना आइ त पाबनि रहै त आइ न की कहै छै नहर में नहा लेलियै या। ए सब सब महिला सब नहाइत हेतै? हां आइ सौंसे गाम के लोग नदी में चढ़ेलकै ना। हां बाप रे बाप मैया आइ सब कोइ नदिये में चढ़ेलकै त सब कले पर नहाय छियै। ए आ जकरा जे नदी नहीं जाइ छै से कल पर चढ़ा दै छै ना? ना ना कतौ ना त हम देखलियै कले पर चढ़ा दै छै। जकरा नदी नहीं हेतै ना पोखरि आरू लग में से ओना करैत हेतै। ए कमला जी के चढ़ा दै छै ना। हां आ नदी में जे चढ़ेतै बढ़ेतै सब किछु करतै उ गंगा लाभ भेलै ओकरा सब चीज सब पाटि होइ छै। लिअ रबड़ यऽ रबड़ लऽ कऽ हम नहीं बान्है छी। अच्छा लिअ तऽ भए गेलै ओ दी हम छोड़ा देलहुँ लिअ आब हम जाइ छी की ओना रूम दिस आगू माथा खोखर का या की कहै छै पाछू माथा अल्लाह जा हम उल्टा लेबै। जाइ छी मैया हम पढ़ै ला हमरा बहुते सुन ना बड़ी के ना नहीं पढ़िए 5 मिनट पढ़ ले आ तकर बाद ना ये सबटा काम करिए। अच्छा हेतै लिअ ले जो गे बाबू त हम कते काम केलिए गे तू सुतले छै अखन तक गे। हां तेरी के तू जे कहली हम 5 मिनट में मैया उठ जेबै त कते काम हम कते कते से काम के केलिए या। कहाँ बेसी देर भेलै मैया 2 घंटा नहीं भेल छै गो माथा दुखाइ सुते दिए। तोरा लाज शरम नहीं छौ? कथी विचार नहीं छौ? अपने घर में न छियै पड़ोसी घर में छियै तोरा अपने और तो कहली मैया 5 मिनट उठबो त कते काम केलिए हम। बाबू गो ई बुढ़िया त हमरा जिए न तोरा लाज शरम नहीं छौ करती ना ले 1 घंटा सुते की भेलो? बाप रे मते लेट भए गेल मैया था छलै एते लेट भए गेलै साँझ पड़ि गेलै बाप रे बाप। साँझ पड़लै की कहै छियै कहू त पहिले की कहै छियै? अंगना में गोबर घोरै ले कहलियै जाउ जाउ कहैत रहै छै खाली कनियो देर सुते दै छै हमरा कहियो चैन नहि दै छै। ले ने अंगना में गोबर घोर ना नीप ले ना चटना। आब हम सुतलियै उठलियै आब गोबरे पकड़ियै सीधे भोर के करबै त नहि हेतै ना। आगे की कहने छियै हमे हम गोबर नहीं छुबै कहने छी ना आके हम अहीं छुबो जाउ जाके हम आके पहिले कहने छी हम गोबर नहीं छुबै कहि के। बार भेलो की जे गोबर केन छुबै जे हम ही सब चीज करबै त तू करबी की घर में? अहाँ ना गोबरे टा कर दिया हम सब काम कर लेबै भेलै ना झगड़ा नहीं करू पाबन के दिन चल जिलिए चलू चलू ले गोबर घोर गोबर अहाँ घोर हम नहीं घोरबो हम नहीं छुबै छुबे पर हम नहीं छुबै हम तो कहने ना ना अहाँ के कहना छै तोरा सटका लगा दे तोड़बो। अहाँ के सटका भाई कोन कुछ आबैया पटका सटका भाई मुंगरा देखने छी केहन मजबूत छ। हे भगवान ई बुढ़िया त हमरा छोड़ते तू पूरा बहुत खत्म छी तू लास्टे खत्म छी तू मैया। हां अहाँ के हम एक अढ़ैया खिया देलू। हां पानि पिया देलू के तेल मत कथी कपार में तेल लगा के अहाँके के सीट देलू आ कहीं पहिले सुतला चलि एलू तऽ अहाँके देखल नहि जाइया। देखल जाइ छै कनि खा लोग आरामो करै छै कनि काल घरो के काम करै छै कनि मालो जालो के करे। तू खाय ले देली तऽ ये करैया बुढ़िया के खिया देलिया बुढ़िया सब चीज करतो बीच में बाजैत रहतो तऽ तू जे आरामे करबी तऽ सटवा गाछ के के चलेतो हमही चलेबो। गे बुढ़िया खायल छियै जितिया गे बुढ़िया आइ तऽ राति राति भरि काल्हि भोर के नीप देबौ। भोर में नहीं भिनसर में चढ़तै दही। हाँ भिनसर में दही चूड़ा केरा की कहै छै लड्डू सब किछु चढ़तै बठिना। तब कहै छै बूढ़ पुरान बूढ़े पुरान जुगा होइ छै भगवान में एहने बुद्धि होइ छै तब बाप रे हम छोड़ि देब नहीं जेबै मखन नहीं जेबी मुंगरा लिअ पड़तै। जाओ लए के लिए जाओ कुछ ले मुंगरा के डर में भूत भागतै ना। भूते भागि जात हम तऽ नहीं भागब। नहीं भागतै रो हमरा मुंगरा लिअ दे कते मजबूत छै। गौ तोरी के साँचे का मुंगरा लागै छै लाबै बुढ़िया ई बुढ़ियो माथा खा जाइ छै लागै छै जाइए पड़तै। देखी तऽ गौ बाबू ना रखना छै न तोरा के ले ले चल बुढ़िया चल ले आगू हो मुंगरा ढुंगरा सब लए के चल आबै छै बुढ़िया जल्दी। तेरे के छोड़ू छोड़ू की कहै छी ले कहू आब की कहै छियै। आ तोरा कहै छियौ गोबर लए के अंगना निपैलो। अच्छा ठीक छै जाओ गोबर लए के आउ जाओ ले हम गोबर आनि जल्दी आ। बहुत शौक छै गोबर तोबर करे के बुढ़िया के एते साफ तऽ अंगना छै भोरे निपले एते साँझो के निप ले गोबर आनि देलियौ ले निप पानि आनि दियौ ले पानि आनि के दै छियौ ले निप जल्दी ला ले ले निप। बाप रे सब अजर अजर के राखने रहियै हमरा ला। हाँ कि पुतहु से करेबे टा करबै अहाँ नहि करबै करबै ले तें तऽ मांगू तऽ फटाफट आनि देलियै मैया। हाँ ले सिखा दिए केना करै छै गोबर घोर बैठू ना तऽ पहिले की कह घोर ले गोबर घोर ले बैठू सब चीज पहिले करके देखाउ ना तऽ हमहूँ घोरबे करबै ना। हैया देखी हम गोबर घोर दै छियौ ले। अच्छा ई करू देखी तऽ एना कऽ लू देखो ना मुँह में पड़ले कनी रसे रसे नहीं पड़लो नुमा खमर तें तऽ कहै छी हमर साड़ियो मे लागि जाय हम फर्स्ट। देखी एना के नहि हेतौ तोरा लूर नहि छौ एना के कनी मैया। हाँ एतनी दूर करबै कनी ओ देखो ना करबै ना ले ले तू हले ना ले झाड़ू पकड़ ना तू। हाँ ओने चलू ना पहिले छन महीना करबे करबै ना करू ना करू कते देखो नीक नीक से नहि भेल यऽ और कनी ओन ने खा लियै यऽ सब से जेबै तू रुक ना हदिया ना और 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 नीक से नहि। हाँ ओहिना के जाइ छै ने सब ठे जेतै ना। हाँ आ वो ना छोड़ि दे कनी एना लए के आउ ने ना एनहु छै पूरा बाकिए छै भैया। हाँ कुछो कुछो बोलबो करू ना काल्हि बादमे की करबै काल्हि बादमे की की करबै की की तोड़े पड़तै की की चढ़ावे पड़तै की की किने पड़तै कहू ना। ओ तऽ काल्हि ने तोड़बी आइ कनि दिअ ना तऽ छी हमर चप्पल दए दिअ हमरा बुढ़िया के चप्पल नहि छुबै छै सौ। काल्हि खिना की सब तोड़बी? हाँ काल्हि खिना मेहदी के पत्ता तोड़िया। ए कथी ला हम हाथ में लगेबै सुन ना कथी हाथों में लगाइया। हाँ आ 4 बजे में हाँ नहा के हाँ आ तब धार में नहैया धार में चढ़ाइया बात बुझली बाबू के बाबू फिर भोरे भोर 4 बजे धार में फिर जाय पड़ता। हाँ कल 4 बजे दिन सोची के माथा दुखाई छै खा ले ना कनी देखी करू ना करू करू ना नीक से करू खा ले ना करू ना और की की चढ़ावा लावे पड़ते मैया नीक से कहू तऽ। आ हमरा जाइ छियौ बाजार बुझली। हाँ केरा ले लेबो। हाँ दही ले लेबो। हाँ चूड़ा ना नहीं लेबो। तू कखनी चढ़ते? ओ भिनसर खिना भिनसर के चढ़ता है। हाँ अच्छा आ तब की कहै छै सेव ले लेबो नारियल लेबो। हाँ हाँ बुझली। हाँ आ हम की की करके राखि देब कहू हमरा कहू खास घर के काम की की करके राखि देब आ तू घर में। हाँ भैया। हाँ पाछू में केना निपबै? को पाछू में? आइ पाछू में लगते निपै की ना लिअ लिअ करू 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 आ सुनू ना। हाँ माछ आइ अहाँके आनै नहि पड़त कहि देलहुँ अहाँके नहि बिरसब माछ आइ तऽ छोड़ब नहि अहाँके तऽ ले आइ हमर पाली छियै तऽ ले ना तऽ कर ना तऽ हम जाइ छियै सब किछो। भगवान 10 की कहै छै 20 कोन पूजा छी माँ कोन की कहै छै जितिया। हाँ जितिया पूजा एके बरस में एके बार आबै छै ना। हाँ 2 बार एतै 2 बार माछ खाय पाबतियै ना एना मानो तऽ तू तऽ खाइए ला दै छी हमरा कुछो कम से कम बहानो से तऽ खेतियै माछ। ए तोरा दा पेटे रहतो बाहर आरो तोरी के ई त अहाँ अपने न कहै छियै बहुरिया माछ खाय पड़त मरुआ के रोटी खाय पड़त तैं हम कहै छियै अहाँ त खुशी से सब जा रहल छै त किया न खेबै काल्हि किना एतना जितमान बाबा के मूर्ति बनल छै कतऽ एतना बड़ी में अच्छा है तो पूजा करे जाम की मैया पानि ढारि दियो आ एहिमे और पानि दियो कोइमे एहिमे हाँ हाँ ओना नहि रे छोटा पानि बोलो लिअ त जल्दी जल्दी करू न त बहुते काम छै आ काल्हि किना हाँ 1 बजे से हाँ से ओतऽ जितमान बाबा ला भीड़म भीड़े हेतौ साँझ तक जते जितिया वाली छै ए सब ओहिठमा पूजा करे जेतै न पूजा करे ओहिठमा जते जितिया वाली सब छै सब सहल रहतै ओहिठिना की कहै छै कथा सुनै लए जेतै कथा सुनेला ए कथा सुनबै छै हाँ कथा सुनबै छै मूर्ति तब बनल अहूँ हमहूँ जेबै न हमरा सब ओतै रहबै कथी राति के कि साँझ के दिन के काल्हि भरि दिन हाँ काल्हि 1 बजे ए हे हे भगवान हे भगवान 1 बजे से हाँ। लोग ओतना पूरा झांग एकदम भीड़ लागल रहै छै की रसे रसे करै छी जल्दी जल्दी करू न माथ खराब करै छै बैठे बैठे हमर डाँट दुखा गेलै गप करै मुँह दुखा गेलै हमे करै छियै तू बैठल न रह करू न तऽ फटाफट हम कहाँ बैठल छी अहाँ से गप करै छी न हटा न रोल हटा न लिअ न तऽ हटेबे ला पानि ला लिअ हम ढारि दै छी हम कहू ए चला न तू लिअ ए देखे अहाँके काम रे ओरिया दै छी तऽ तोरा ओरिया न से नहि हेतौ जय बजरंगबली तोर दुश्मन की नली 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 अहाँ कनी पैसा न मैया हाँ और कुछ कुछ कहू न और कथी कहबो तू हमरा से काम कर तू बैठ न मैया हाँ जितमान बाबा के कथा में की की है छै की की अहाँ तऽ सुनै हेबै 20 बरस से करै छियै ओहिठिना सुनी न कथी मतलब मेन कथी छियै की कथी ला मतलब कथा में विशेष की छियै ओहिठिना जे जितमान बाबा के कथा सुनै छै न हाँ। जते सहल पावन वाली सब हाँ सब ओहिठिना कथा सुनै छै ओहिठिना के रवन पाठ ओहिठिना होइ छै बहुत कुछ होइ छै ओहिठिना हाँ आ ओहिठिना से आबै छै आ बस अपन अपन जकरा जे काम छै से काम करलो हाँ आ पाबनि वाली से अपन 4 गोटा 5 गोटा अपन बैठल ओहिठिना जकरा जे बैठे मन भेल मंदिर लगमे गीत नाद कहलक हाँ तब बिहान बने जितमान बाबा भासै छै बुझली ए मतलब विशेष हम पुछलियो अहाँके जे की होइ छै ओहिमे विशेष की सुनाइ छै कथा में कथामे रावण नहि सुनै छी जेना ई कहै छै न जेना व्रत सावित्री में कहै छै न ई व्रत करै छै तऽ मतलब पति के आयु बेसी होइ छै बढ़ै छै नीक होइ छै से वाला विशेष की छियै एहिमे जितमान में जितमान न तऽ वएह कहै छियै से सुनै नहि छी हाँ सुनाइ छी कहाँ काम करै छी कान बेसी। कतऽ छौ जल्दी जल्दी करू लिअ तऽ छै हमर दिमाग कतऽ छौ तोहर दिमाग अहाँ करू न कहले कहू तऽ जितमान बाबा के विशेष की छियै कथा के तऽ चल न काल्हि सुनिए तब सीखिए ओहिठाम अच्छा हेतै हमे अहाँ संगे जेब की हाँ तऽ काल्हि जाय लगबै तऽ तोहूँ चलिहे अच्छा गाँव बाबू गई तऽ हमरा गप में लगा देलका हम तऽ पूरा ने तब सबटा काम कए लेलियै की हे ले तोरी केहन लागै छै सासूजी सासू मैया हमरा गोबर छुबेतियै अहाँ केहन भेल पूरा अंगना मे पिया लेलहुँ अहाँ जे हमरा गप में लगा देलियै तब हम सब काम कए लेलियै गे तू करत रही की गे गे तू नहि बुझै छी की करैत रहियै तोरा से गप करैत रहियो की की करैत रहियो तोरा पानि ढारि दैत कहै रहियो छै तू दादी जकाँ हमरा गप में लगा की मैया हमरा चिन्हलियै हमरा चिन्है छियै ये हमर बहाना बाजी रहे अहाँ से काम करावे के अहाँ से अंगना निपावे के हमरा बड़ा एलियै अंगना निपेती अहाँ अहीं से निपा लेलू देखलियै हमरा बात करै छी। गे गप रह हमरा से हाँ। काहे न रहो आ था भेलो न आब चिन्हलियै न हमरा बात हम तऽ जानबे न करे ये नटीन जिला के नटीन छै छियै जेहन साउस देखै तेहन छी। पुतोहु उहे गोबर लागल छै ओ तऽ गोबर बहुते से ठुसि के ठुसा देब मुँह मे हम कहि दै छी हमरा अहाँके। ठुसेबही तऽ कथी तऽ तोरा तऽ गोबर के डर रहत ओना बहाना खेपली बाप रे हमरा से अंगना निपेतियै ए नीक से केस तेस बांधल खिया पिया देलू हम गेलियै कनी सुतल अहाँके सुतल देखै नहि गेल अहाँके न देखल नहि गेल हम सुतल रहियै तऽ गोबर छुए दे हमरा से गोबर नहि सुनू न गोबर अहीं टा छुबै की अहीं अहीं के नीक लागे गोबर छै हमरा नीक नहि लागै छै बुझलियै तोरा नहि नीक लागै छौ कहियो ई छुआ ई छियै से? अंगना घर हमे मरबै तऽ सच्ची दए के देबी अपन घर में हम गोबर के छुने नै छै एकरा घर में गोबर छुते निपते बड़ा एले प्रेम के भाषा नै बुझबे ना हां त एहने हैत अहाँ संगे एहने हैत प्रेम से कर लेलौ सब काम गेले ना अंगना निपा गेले ना गोबर हम नै छुलिए कामो खत्म भए गेलै ठीके छै रह ठीके छै करू करू हटा हटा सावन की घटा बुढ़िया केहन लागै छौ नीक लागै छौ हां कर नीक से कर नीक से कर कनिए रहि गेलौ बाप रे ई बुढ़िया हमरा चाय नहीं हम दिए नहीं जानैत रहिए सुतैला नहीं दै छै कनियो देर बैठेला नहीं दै छै खाली काम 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 आइ करे पड़ै छै केहन लागै छै नीक लागै की देखै छियै हम त जानबे न करलियो रे तू एहन रही गे नटीन गे ई जिला के नटीन तू कहिया से भेले हम क्या न गेलियो अहाँ त छियै ना पूरा पूरा एरिया के नटीन वएह और एक नटीन हम छियै तोरा सब के एक नटीन। सिखेल करे एहन नटीन है हैया हमर सब सिखेलकै अहाँ जे प्रेम से कहबै ना हमरा त सब चीज कर देब आ बेसी दादागिरी करके करबै ना बस चढ़े ना रहबै चढ़ल चढ़बै हमरा पे त हम कहियो ना करब कथी भेल हमरा पे फनकै छियै की भेल तू जे हमरा संग ना निपाबैत रही हम त जानबे न केलियो र जे तू हमरा गप में लगेने से ना काम करै छियै हम त सेहा चाहबे करिए कि अहीं के अंगना निपा दिए कह के अहीं से हाँ हमरा नहीं गोबर छुबे पड़े बुझलिए ना देखू मैया हम साफ बात कहै छी अहाँ से प्रेम से करेबै ना नीक से हमरो बात कनि बुझबै ना हमहूँ अहाँके बात बुझबै ओना के की होइ छै प्रेम भाव होइ छै आ जबरदस्ती कहबै नहि हम तोरा पिटना लगा पीट के करेबो ई करबो कि गाय भैंस छियै हम तहले तोरा न गारि देबो न बात कहबो न एकटा बोली हम कहलियै नहि कुछो नहि कहलियै तऽ की छियै? प्रेमे से कहै छियो जो बेटी नीप लिअ जो की छी तऽ मुंगरा लए के चलि आयल रहियै हँ तखनी खुना मुंगरा लए के कथी नहीं मारबो हमे जे घर में तोरा आनने छियो चारिटा गारिए देलियो कि चारिटा बाते कहलियो कि चारिटा लाठिए तोरा देह पर मारलियो तऽ तू बर्दाश्त नहीं करबी अहाँके लाठी हम किया बर्दाश्त करबै कहू तऽ कथी लए बर्दाश्त करबै पुतहु सब लाठी बर्दाश्त करै छै हँ मारि गारि सुनै छै बाप रे पुतहु बाप जे कनि बदमस्ती करै छै कखनो तऽ साउस नहि मारै छै कथी बदमस्ती करी माँ के खाना नहीं देलू कि पका के नहीं देलू कि बर्तन नहीं माजू कि घर अंगना नहीं करलू कि की नहीं करलू आ कखनो जे तोरा- बस कनिये से पढ़ि रहलू कनिया ये मुंगरा देखै छियै ये ई कोन बात भेलै प्रेमे से ने तोरा मुंगरा देखबै छियो आरो आ तरीके कि लाठी नहीं, देखबै नहीं, छियो मुंगरा तऽ लए के एलियै एक मुंगरा मारियो देतियै ना वो प्रेमे से करतियै अहाँ ना तऽ प्रेमे से ने गेलियो तोरा लग में खाली हमरा खाली पठा लकड़ी ला के मुंगरा ला के दौड़ाबैत रहै छै हम गाय माल नहीं छी हम कहि दै छी अहाँके पहिले हम कहि देलहुँ अहाँके तोरा हम डरा डरा के हमरा काम करबै तऽ हम कहियो नहि करब आ प्रेम भाव से करबै तऽ करब हम कहि देलहुँ अहाँके तोरा हमे किछो न कहबो और किछु न कहबो जो प्रेमे से कहै छियो जो अंगना घर नीप लिह जो तऽ लिअ ने तऽ जाउ अहाँ घर जाउ हाँ तऽ हम जो नहि सकू। जो नीप के आ जो सैबना से मुंगरा लाठी लए के बात नहि करू नहीं हमरा से। देखेबो मुंगरा लाठी ले नीप ले कोन बड़का बात छै अपन घर अंगना काम करैमे कथी छै लोक ले हम पानि आनि दै छियो हेतै जाउ ले ओकरा कबरिया से नीप ले गोबर ना रहो अंगना में तऽ पिछड़ भी हेतै मैया जाउ खूब रुक के पटिया हेतै बाप रे बाप एहन एहन के एहने दशा होइ छै नीक से तऽ बुझै नहि छै एहने करबै तब बुझतै कथी कहिए आ हम जे प्रेम से करे वाला लोग आ कहै छै डर से कर डर से कर मुंगरा लाठी से कर से वाला हम नहीं छियै जे डर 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 हम करै छियै ककरो काम हम या काम नीक से करै छियै बहुरिया करू काल्हि अहीँके करे पड़त मिला के कहती तऽ हम करतियै ने बात करै छी अखनी तऽ करे पड़तै बुढ़िए के केहन लागलै अपनी बुढ़िया के भए गेलै आब।